एकरा कहल जाइ छै फॉइल प्रिंट। एकरा जे छै ने फॉइल प्रिंट कहल जेतै। ई नहि हटतै, कपड़ा क्वालिटीके गारंटी छै भैया। आब अहाँ एनाहो करबै ने तैयो नहि हटतै, देख सकै छियै नहि हटतै, जेना कर रहतै तेनाहे रहतै। खाली ब्रश जाहिमे रहतै ने सेमे ब्रश नहि मारबै। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम चुनू कुमार झा अहाँ सबके स्वागत करै छी अजमेरा फैशन में। अजमेरा फैशन जे कि एकटा सूरत के सबसे बड़का मैन्युफैक्चर कंपनी छै। मैन्युफैक्चर मतलब उत्पादक, सबसे बड़का मैन्युफैक्चर कंपनी छै। एतऽ एकेटा छत के नीचा में अहाँके सब चीज भेट जायत, जेनाकि साड़ी, सूट, लहंगा, पेटीकोट, कुर्ती, बच्चा के कपड़ा, सबटा चीज एकेटा छत के नीचा में भेट जायत। आइ जे हम अहाँ सबके लऽ के आयल छी ने, कुर्ती के सेक्शन में लऽ के आयल छी, जे सिला सिलाइ रहै छै कुर्ती। एकटा रहै छै सूट जे बिना सिलाइ रहै छै, और ई छै कुर्ती, ई सिलायल सिलायल रहै छै। ई जे स्टार्ट छै मात्र 79 रुपया, मात्र 79 रुपया से स्टार्ट छै। 80 में 1 रुपया कम से स्टार्ट छै कुर्ती। तऽ आउ हम कुछ सैंपल अहाँ सबके देखबै छी। आब अहाँ देख सकै छियै, देख सकै छियै ई छै चारि पीस के सेट छै। चारिटा कलर रहतै और चारिटा डिजाइन रहतै। एहिमे साइज अबै छै M, L, XL, double XL, 4 XL, 5 XL तक अहाँके साइज भेट जायत, सबटा साइज भेट जायत। और अहाँ सबके लिखल रहतै, सबटा साइज लिखल रहतै, सबटा चीज रहतै। एहियोमे अहाँके कम से कम जँ अहाँ लेबै ने तऽ 20 से 25 हजार के लेबऽ पड़त। कोनो भी चीज लै छियै हमरा एहिठाम बंच टू बंच में अहाँके भेटत। आब ई देख सकै छियै पूरा नेक में जे छै ने, पूरा गर्दन लग पूरा वर्क कयल गेल छै, देख सकै छी अहाँ सब। कपड़ा जे छै कॉटन टाइप में होतै, रियोन होतै, ताहिके बाद अहाँके जॉर्जेट होतै, सब कपड़ा में आबि जेतै, सबटा कपड़ा आबि जेतै। देख सकै छी अहाँ सब, देखियौ छै ने, देख सकै छी। एकरा कहल जाइ छै फॉइल प्रिंट। एकरा जे छै ने फॉइल प्रिंट कहल जेतै। ई नहि हटतै, कपड़ा क्वालिटीके गारंटी छै भैया। आब अहाँ एनाहो करबै ने तैयो नहि हटतै, देख सकै छियै नहि हटतै, जेना कर रहतै तेनाहे रहतै। खाली ब्रश जाहिमे रहतै ने सेमे ब्रश नहि मारबै। आब ई देखियौ प्योर कॉटन, प्योर कॉटन के कपड़ा छै, 2 पीस में होतै, एकरा 2 पीस कहल गेल छै। ई coat set, sorry coat set छै, ई कोट सेट छै, देख सकै छी। एकरा कोट सेट कहल गेल छै। एके रंग के पेंट रहते, एके रंग के ई कुर्ती रहते, एकरा कोट सेट कहल गेल छै अहाँके। और हम कहबनि जे कैमरामैन से जे पूरा से अहाँके सेक्शन देखा देता और कस्टमर, लाइव कस्टमर जे चलि रहल छथिन से अहाँके देखा देता। एहिमे हमसब हर कस्टमर के कतौ के भाषा, कोनो भी भाषा के अथिन, ओ मतलब मैथिली अथिन, हिंदी अथिन, इंग्लिश अथिन, या भोजपुरी अथिन, या तमिल अथिन, तेलुगु अथिन, कोनो भी भाषा के अथिन, तऽ एतऽ अहाँके सेल्समैन ओहि भाषा के सेल्समैन दऽ देतनि। हुनका घर जकाँ, अपना जकाँ हुनका अहाँके ट्रीटमेंट कयल जेतनि और हर सेक्शन में हर वेराइटी अहाँके देखा कऽ खरीदारी करायल जेतनि। जाबे तक एकटा चीज याद राखि लेब, जाबे तक अहाँ लग माल नहि पहुँचैया ताबे तक अजमेरा के माल छै, अहाँके माल नहि, इंश्योर्ड माल रहै छै, इंश्योरेंस कयल हुए माल रहै छै। ताहि दुआरे टेंशन नहि लेब। कतबो के अहाँ खरीदारी करै छियै, 50 लाख के या 5 लाख के या 50,000 रुपया के खरीदारी करै छियै ने भैया, सबटा अहाँके अजमेरा फैशन के गारंटी छै। आब ई देख सकै छियै, एहियो में वर्क कयल गेल छै, पूरा में वर्क कयल गेल छै, ठीक छै। देखियौ ई 3 पीस में छै, ई 3 पीस में छै, एकरा 3 पीस कहल जाइ छै। किया तऽ कुर्ती, ई भऽ गेल पेंट और ई भऽ गेल दुपट्टा, बुझलियै ने। ई दुपट्टा भऽ गेलै, दुपट्टो छोट नहि छै, हँ, 2.25 मीटर के दुपट्टा छै भैया। ताहि दुआरे आउ एक बेर अजमेरा फैशन, जे भी कुछ लेबऽ के अहाँके एकेटा छत के नीचा मे भेट जायत, कतौ दोसर ठमा जायके जरूरत नहि छै। जेनाकि आब एबै केना तऽ अजमेरा फैशन। आब ई देखियौ मेनिक्यूर में लागल छै, पूरा एकटा लागल छै, से देख सकै छी अहाँ सब। देखियौ इहो ई ने हर आब चलै छै, हर समय में चलै छै। एकटा समय छलैया जे खाली अहाँके ने एहिमे चलै छलैया, जे मतलब पार्टी उर्टी में जायके छलै लेडीज ने, तऽ ओहिमे पहिरै छलखिन हँ हमर मतलब बहिन सब। लेकिन आब ई देखियौ बंच रहतै अहाँके, ई 4-4 पीस के 6-6 पीस के बंच रहतै। एहिमे साइज लिखल रहतै, सबटा साइज लिखल रहतै, साइजो लिखल रहतै। कैटलॉग पीस छै, देख सकै छियै, कैटलॉग पीस छै। हम अहाँके फाड़ि एखन तुरंत निकालिए रहल छियै। देखियौ अहीं लग, अहीं से स्टार्टे केलहुँ, देखियौ एबे केलियै माल। 6 पीस के सेट छै और 6टा कलर छै और 6टा डिजाइन छै, बुझलियै ने, छै ने। देखियौ 2-2 टा कैटलॉग छै भैया। देखियौ, ई दोकान में लगवा लेल अहाँके। ई दोकान में अहाँ लगा दियौ, साइड दियौ, एना कऽ कऽ दोकान में साइड दियौ। और ई कैटलॉग भऽ गेल जे कस्टमर के देखाओ। तऽ नीक लागे वीडियो ना तऽ एक बेर लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट कऽ देबै। और जँ नीक अहाँके वीडियो लागे या नीक चीज लागे तऽ ओकरा स्क्रीनशॉट लऽ कऽ नंबर चलि रहल छै स्क्रीन पर, सेहो अहाँ भेज सकै छी। ताबे तक फेर जय मिथिला, जय मैथिली।